कहै छलै, ओकरा मेकअप करैमे बहुत टाइम लगै छै। हैया मेकअप आन दू कथी 9:30 बजे, हम 9:30 बजे पूजा कऽ कऽ उठलहुँ हँ, तखनसँ अहाँके मेकअप हैत। आ इहो नहि कि बच्चा दिक्कत देलक हन, ओ नारायणो सुतल रहए। हँ, तऽ मेकअप करैमे टाइम लगै छै ने, एनाही थोड़े ने भऽ जाइ छै। अहाँ जकाँ थोड़े ने शर्ट पहिरू, पेंट पहिरू आ बेल्ट लगाउ, निकलि जाउ। अहूँ पहिर कऽ चलू ने, के मना केलक हन? हँ, एकरे पहिर लेब तऽ कहबै कि जे जे आब आइ काल्हि केओ ककरो कहलकै हन जे आइ नहि पहिरू? जे मोन होइ छै लोक से पहिरै छै। हँ, से तऽ पहिरबे हमहूँ करै छी, लेकिन लेकिन कनि आँखि नीचा करऽ पड़ै छै लोकके। लेकिन एनिवर्सरी के दिन तऽ कनि करऽ पड़ै छै ने। सही बात छै। अनदिना देखै छियै, केकरो एहन बर मिलत? हमरा एनिवर्सरी के दिन गजरा आनि कऽ नहि देलथि। हँ, हे देखियौ, नकली गजरा से हम काम चला रहल छी। हे यौ। गजरा, गजरा किया ककरो दै छै गजरा? हम तऽ नहि देखलियै ककरो गजरा तजरा दैत। गजरा तऽ अथीमे पहिरै छियै। कथी मे? कहै छै ओकरा, कथी एकटा गजरा होइ छै। पहिरे के कोनो दिन नहि होइ छै। अरे नहि, ओ होइ छै एकटा जे पानि तानि अहाँ सब नहि पी छै, दिन भरि कहैत रहै छै कि पानि नहि पीलहुँ, अहाँके पानि नहि पीलहुँ। करवा चौथ कहै छै ओकरा लोग। दिन साल भरि उपरा, ओ एक दिन पानि 8 घंटा नहि पी कऽ भरि साल उपराग सुनू, ओ पाबनि छै ने एकटा। तऽ अहूँ अहूँ एक दिन पानि नहि पीब कऽ रहू अहाँ एक साल के, हमरा 5 साल उपराग सुनाउ, हैत रहल। हम तऽ कते दिन पानि नहि पी कऽ रहै छै। हँ, गप कम दियौ। बियाह बियाह करऽ के बाद ओनाहिते लोक कम पानि पीबै छै। किया, किया? भगवती जाने किया। चलू। देखियौ भाई साहब, आश्चर्य लागि रहल है, साड़ी पहिर रहल, कथी लए पहिरबै? मतलब इंगेजमेंट छै तऽ साड़ी पहिरबै, हैं? मधुश्रावणी छै तऽ साड़ी पहिरबै, करवा चौथ छै साड़ी पहिरबै, हैं? तऽ कथी अहाँके दिक्कत यऽ एहिमे? अहाँके तऽ खुश होइके चाही, कहियो तऽ आखिर हम साड़ी पहिरै छी। कम से कम आब तऽ बौआ जेहो पहिर लै छी अहाँ, मतलब करवा चौथ आओर अथीमे। आब जे हमर ई बच्चा सबके बियाह हेतै, ओहि टाइम पर जे ने सूटकेस जाइ छलै, ओहिमे लिखल एगो पन्ना मे लिख कऽ दै छलै कि मौसी के बेटी के ई दियादनी के साड़ी। हँ, दियादनी के लेल साड़ी। ई साड़ी ई छै, ओकर नानी के ओकर साड़ी, पन्ना मे लिख कऽ ओहिमे घुसा दै छलै। ओतऽ जे ओतऽ के जे पक्ष छलै, कन्या पक्ष, ओ सब देखै छलै, फेर ओकरा साड़ी डिस्ट्रीब्यूट होइ छलै। आब देखियौ, साड़ी पहिरतै ने, ओहिमे की हेतै? की हेतै? ओ आब आब हेतै जे कनिया के माय के जींस, कनिया के बहिन के टी शर्ट, बियाह बियाहक जींस, बियाहक टी शर्ट। चतुर्थी का। चतुर्थी के टी शर्ट, चतुर्थी के जींस। हे भगवान, आब वएह दिन सब देखबै हम सब? खत्म भऽ गेल छै। बढ़िया है ने, अहाँ सब सस्ते में नहीं मरि जायब। ओना 10,000 के साड़ी नहि एगो तऽ ओहिमे लोक आब एतै ने कि साड़ी एते हजार वाला, तखन एतै कि आब मतलब ई सामान सब पेंटालूने से आबऽ के चाही, बुझलियै? ब्रांड। हाँ, ब्रांडेड सामान। कोन कोन कंपनी होइ छै, किलर फिलर। हाँ, तऽ तखन आब इएह रहतै। तऽ आब जींस तींस एतै सबके, आब बियाह तियाहमे देखबै सब जींसे पहिर कऽ बैसतै। हाँ, जे समय चलि रहल छै एकर अनुसार ई बात गलत नहि छै। अहीं देखियौ ने, आब कते परसेंट के देखै छियै अहाँ जे दोसर के छोड़ू, तऽ हम तऽ खुद साड़ी नहि पहिरै छी। कते परसेंट आब बाबू को